कटोरा पकड़, पकड़ कटोरा, कटोरा पकड़। निकल। आजाद कऽ देलियै। गाँवे गाँवे कोनो टोले टोले घुमिहा, नहीं तो कोनो मंदिर या मस्जिद पर बैठ जइहा आ भीख मांगत रहिहा। गे मौगिया चढ़ गया रे, बाप रे। अरे बाप। करी के भी बिलाइ नहि ने एने ओने एने ओने आँखि चमकल फिरै छै आ दोगे दोगे घुरने फिरै छै जे केने दूध के लोहिया चढ़ल छै जे घाटी मारि ले की। तहिना तू एने ओने देखै छी आ जखनी हमरा नहि देखै छी तऽ घरमे कथी लए ढुकै छी? घरमे कथी लए ढुकै छी? काज चलियो बाल्टी को जा। अच्छा, तऽ कल पर के बाल्टीन तोरा नहि सुझैलू आ घर में तू बाल्टीन खोजे लागल। बुढ़िया पसारने फिर छै घर में कतऽ कोन सामान में रखने छी, हाँ? तोरा एक ने एक सए दिन कहलियो कि हम घर में ओहिना सब सामान फेंक दै छियै, हमर पैसा कौड़ी सब बिछौने पर रहै छै आ जाहि दिन एको गो हरेतौ तो से घरमे घुसल फिरै छै। ना घरमे घुसल छियै। बाप रे। देखे हम कहले कि बुढ़िया मर गेल, अभी तक जिंदे है। ए, मन साथे नहीं मरतो। तो दही ना खैले केना छुए से काम चलता? भरि दी दी भरि ढीर दही खाइ ले, खेत चौका से तो मोटा सोटा के हम तऽ ई मोट मोट करे हो बुढ़िया बुढ़ौरी। आँय? बाउ केते दूध दही दै छी, काजू किशमिश, छोड़ा जे मोटाइ नहि है। ऐ कथी खाइ है? चोरा चोरा के नहि खाइ, चौका से भेल जाइ है मोटा के। आँय? दूध औटाबै छियै लोहियामे हाँ। आ खाय ने पियै छियै दूध, बुझाइत रहै छै कि हम तऽ सोचै छलियै बिलाइ जन पी जाइ छै। जे बिलाइ नहि पिए हो, ई तऽ मोटकी बिलाइ, मोटकी बिलाइ, बिलाइ पिए हो दूध, मोटकी बिलाइ पिए हो दूध, बिलाइ पिए हो दूध। डर नहि होइ, डर नहि होइ, डर नहि होइ। गई मैं नहि चाहै हूँ मर जेता से नहि, मैं नहि चाहै कला हूँ। मरतै। कला जिंदा छै। कला पियो ने बगला त सोरिए घर में तोरा दूध चटा दे दे रे। तोरा एना औलाद से नीक की निपुत्र रहे इंसान। हाँ, तऽ कैला ने कहली भगवान के जे निपुत के बनेतै। हम तऽ पागल ओहि आदमी के समझे छी जे कहै छी कि मरला के बाद मुंह में आग के देत। बगला रे बच कहै छी मरला पाछू डोब राजा। तोरा एना औलाद से नीक छै कि हाथ मोगिया बनत। तोड़ दियौ। मार नीक जा। निकल घर से, जा जा धतूरा पर है माथा ना पर। एक बात सुन ले, तू कहली बेटा के जहर खिया के मार देबो, तोरा हम, तोरा हम मारि देबो छथरी। नीक नहीं होता हो कुछ। तोरा फेर आइयो। पिलुआ फड़तू, तोरा धोला तो घुना। मुंगरी से हम देह तोड़ देबो, राजा के गद्दा के तरह हम डेंगा देबो। बाप रे बाप। सुनू ने, अहाँके एक सए दिन कहै छी कि जेकरा बढ़िआँ जकाँ तोड़ि दियौ गत्तर गत्तर। हम सकै छी मारे मारेमे, दू आर चलबै छी कि देह फक फके लगैया। अरे अरे, डेन हाथ हम एहि दुआरे तोड़ै छी कि टांग हाथ तोड़ि देबै तऽ फेर झाड़ा पैखाना जे करतै बोरा बिस्तर में तऽ फेर के साफ करतै? सेहो तऽ ठीके कहै छै, हमरा से उठबो नहि ने करत। छोड़ू, जाय दियौ, चलू ने कनि खा लेम तऽ जा। ठीक है, चलू। एक बेर अथी भऽ जेतै। हो घंटी काका, हो हो। हाँ हाँ। कहाँ जाइ छ धरफड़ायल? अरे ओ मंगला छै ने। हाँ। मंगला दुनू प्राणी मिल कऽ हाँ अपना माय के जे छै बौआ रो जे दशा केने छौ ने, हमरा तऽ सुनऽ मे आयल। हाँ। आह, कहलियै जाइ छियै एक रति मौगी के समझेबै। मंगला के जब नाम ले तखने हमरा गुस्सा आबि गेल। हम तऽ कहै छ नहि जा। किया? ओ काल्हि हमर माय गेलै मंगला ओतऽ। हाँ। आ हमरा माय के मंगला दुनू प्राणी, ओकर बहु आ मंगलो, कोनो दासा नहि छोड़लक। तेहन तेहन गाड़ी देलक, हमर माय कनैत कनैत आयल। ओ तऽ गुस्सा हम देखनी छियै, झाड़बै एक दिन। आ हम कहै छियै तूहू नहि जा, तोरो गाड़ी देतऽ। ये आ हम तऽ मारे पीटे मारे पीटे। कहलकै जे रे अते बरियार भऽ गेलै ओ। ओ बरियार हैं? गाड़ी से एकर इज्जत रह, गाड़ी दे घेन दे, अजीब टाइप के दे गाड़ी। तऽ ओहिना छोड़ि देबै? ओहिना किया छोड़े? मौका देख के न गाड़ी देखी देबै आ ने चाहे कुछ करबै। देखी ने केना जाइ छियै। हाँ। हँ, आ केना जे छै टकुआ जकाँ सोझ कऽ कऽ अबै छियै हम। जा। हमरा करते रे जा, पता एहि चलतौ। गाँव में के छै जे घंटी के घंटी के एक रति मुंह उठा कऽ बसते रह? तऽ तोरा लग कोई नहीं बजतै। हमरा लग हमरा बजतै। ख्याल से नहीं जाए में तोरा फायदा। ए। इज्जत ह तऽ नहीं जा। जखने देखतै ने हाँ। टकुआ जकाँ सोझ भऽ जेतै, तकरा बाद ओकर मरलाहा खानदान जे छै ने मुखिया के। से एक बेर हाथ नहि उठेतै। हमरा कनि जा दे ना, जाके देखिए तोरा ना। छौड़ा मोरा बुझि कऽ किछु कहि देने हेतौ। और कहि दे कि हमरा कलुओ भेटल छलै, ओकरा माय के जे गरियलियन सेहो उचित रहल। कहबै जा। ना, नहि केना कहबै। सुनौथ, सुनौथ ना। अरे की भेलन, कथी लए कानै छथिन? अपना नसीब पर करै। नसीब पर कानै छथिन? अरे की भेलन ने, कहथुन ने बुआ, कोनो बात तात कहलकन मंगला बुआ? बात कहितियै तऽ ककरो कहबे नहि करितियै, अखनो नहि ककरो कहलियै। जहिया से भेलन? बियाह भेलियै तहिया से हाँ। की मौगी कहै छै नहि कहै छै, दुनू प्राणी हमरा बड मार मारैए, घिसिया घिसिया हिनका मारै छनि गे माय, गे माय, कते कठिन से बेटा के नहि कानौथिन, बुझलखिन? पोसि पालि कऽ जवान तो मारतियै बनेलखिन। ने आँय? तो से दुख नहीं होय, बेटो मिलके मारैए तऽ मोन होइए जहर माहुर खा लेती। अच्छा सुनो तो ने, जहर माहुर नहि खाउ तऽ जहर माहुर खा लेथिन तऽ दुनियामे जे जियै छै उएह पाबै छै, बुझलखिन? आ जीथिन तऽ सब कुछ देखथिन। ओकरो जे हेतै ने बेटा पुतोह, कथुन भगवानके दै बेटा आ अहिना कऽ चूड़े, बुझलखिन? आ हमरा भेटै छै ने तऽ हम कहै छियै जे अहीँ सब बलन टेहन छी जे बुढ़ियाके एना कऽ मारि मारै छियै। जादियो से नहि पहिले कहबै कहू ने तऽ आँय? फेर हमरा तऽ कहबै नहि तऽ केना कऽ की हेतै? अच्छा ठीक छै, ई नहि कहै छथिन ने तऽ हम नहि कहबै, बुझलखिन? एहनो भेलै हन। घिरा आनि कऽ तऽ करै छी। गाममे सबसँ बढ़िया ए यानी अहाँ जे छै की होइए जे पूरा गाममे जतेक पुतोहु छै सबसँ बरियार अहीं भऽ गेलियै यऽ। अहाँके जे मोनमे हैत से अहाँ करबै, समाज नहि छै? ई कथी बाजि रहल छथिन? आ साउथ। समझाबै छथिन हमरा कथी से कहथिन पहिले। अहाँके हम समझाबऽ नहि एलहुँ हँ। हाँ। अहाँके हम चेतावनी दै लए एलहुँ हँ जे अहाँ जे अपना साउसके गंजन करै छियै दुनू आदमी मिल कऽ, अहाँके की होइया? हैं, समाज नहि छै? अहाँके लोक छोड़ि देत? ए मारथिन। मारथिन तऽ मारथिन। है मारथिन। है मारथिन ना। अरे तोरी बा मारलियै अपना साउस के। पहिने तोरा हम बुझबै छियौ। नहि, नहि। बुझला नहि? बुझबा ना नहि तऽ बुझै दुनू छी। प्राणी के बान्हि कऽ हाँ। आ तात मारि मारब। मारबे करथिन, पहिले मारबे करथिन, है। तकर बाद बुझेथिन। है। मारथिन हट। ना, मारथिन। बाप रे बाप, गई बे, गई बे रे बाप, ऐ गई बे, गई बे रे बाप रे बाप, ऐ ऐ गई बे, गई, ऐ बाप, ऐ। नहीं नहीं, रुक ना। रे बाप रे, ए करी, ए करिया के करे? साउस हमर तोरा भेजलक। बाप रे बाप, रे बाप रे, अरे बाप रे, गई बे, गई बे, अरे बाप रे बाप रे बाप, ऐ बे गई, अरे बाप, ऐ बे गई बे, ऐ छोड़ दे, गई बे गई, अरे बाप रे, ऐ ऐ बे गई बे, ऐ ऐ अरे बाप, अरे बाप। रुकना, रुकना रे। टाटी वाला, फौती वाला, हेजा वाला, मारकी वाला, सारा धुआ सास के मारै छी, सास के टकराबै छी रे बोहक पोत। अब तोरा देखने कोई हिम्मत नहीं करते हमरा आंगना में उपका उपराग दै ले आबै। की मंगल बुआ? हाँ। कहाँ जा रहल छी यौ? जाइ छी हमरे घर। की बाप रे बाप, हम तऽ सोचि नहि सकै छी अहाँके बारेमे। की? एते सुन्दर पर्सनैलिटी, सब कुछ पढ़ल लिखल होशियार, आँय, आ तब अहाँ एते जे है से माँ बापके दिक्कत दऽ रहल छियै, माँके एते मारै पीटै छियै, ई शोभा दे अहाँके? तऽ कथी करी, आरती उतारियै? अयो आँय? जे माँ 9 महीना कोखमे रखलक, पालि पोसि के बड़ा केलक, पढ़ेलक लिखेलक, आ अच्छा। तेकरा एते जुल्म करै छियै, कते बड़ा नाजायज करै छियै। कुछो नाजायज नहि आँय? करै छियै। काल्हि के बुझलियै जे ने? ओकर आदत लक्षण खराब है। की खराब है? की करे अपने मने अहाँके? घुसि जाय घर में, दूध पी ले के गिलास के खाना निकाल के खा ले है। अब बेटी पुतोह एले घर में तऽ उ जे देतै उठा के खाय ले सेहे ने खेतै। अहाँ आँय? टाइट करबै ने पत्नी के? खा के हमर कहबै बहु सुखायल जाइ है, मटकी फूलल जाइ है, फूलै ओ छै। से एहनो कहीं भेलै हन? एहन नहि आँय? भेल तऽ ई सब बात ठीक नहि है, तें ओकरा बुझलियै? पचका रहल छियै। आ हमरो बुझलियै? सब काल्हि होतै बेटा पुतोह, ई सब समाज में गंदगी नहि फैलैयौ। आँय, जाउ। बुझलियै? बेटा पुतोह होतै अथी करबै तऽ सुधरि जाओ, सुधरि सुधरि जाओ। जाउ, करै छी, नीक बात कहि रहल छी, जाओ। की लाओ घंटी बुढ़वा, वएह केने होता दशा। हम कहलियो छल ना, बड़ खतम औरत है। हम छोड़ देने छियै, मौका ताके छियै। हम घंटी डोलबैत गेल छल, बचि गेल ना घंटी। अरे बजा देलको। हमरा मालूम छलै कि कुछ होते, वएह द्वारा आसे पास में घुरिया छलियै। तो गेल नहि छली घर पर? नहि गेलियै, हमरा पता छल। जहाँ लेट भऽ गेलै। की भेला? धोती मारि मारल करो बा, धोती खोलि कऽ मारल करो। बाबू रे बाबू, आह, बड़ बदमाश तोरा मौगी छै। समय आबे तऽ तब सब को जाके एके बेर कुहब, बुझला? सुन बाबू, पैर पड़ै छौ रे बाबू। हे ककरो कहियै नहि नहि, नहि, हम ककरो नहि कहबै। गाममे बड प्रतिष्ठा छै बाबू हमर। हम कहलियै तू मिलते हमरा माय के गाड़ी देलकै, ककरो कहलियै? तू नहि कहलियै। आ हमहूँ कहै छियै हमरा माय के गाड़ी वाला नहि कहे ककरो। नहि ककरो कहबै, आ तू नहि कहियै जे मारल कहिया। चोट लगला? बड बड डाँट पर मारल कहिया। जा जा मलम पट्टी करा लिह। आ, नहि कहियै बाबू। नहि। है, हाथ जोड़ै छु, ककरो नहि कहियै। नहि कहबै, जा जा। घंटी देखाबै छला, हम घंटी वाला छी। से तऽ मारबे पिटबे केलकै हन, आब ई हमरा जे इज्जत राखए जाइ तऽ छियै कहै लए। कनिया, अहाँ सुनबो नहि करै छियै, कोइ अङ्गना अबै है तऽ से कहू पहिले। सुनबै नहि तऽ हमरा काज काम एते भगवान देने है, राज काज अपने सम्हारे सम्हारे तने फुर्सत होइए, कहथिन की देखियौ कहै छै? काम काज सबके छै बुझलियै, लेकिन ई जे अहाँ अनुचित करै छी से नीक करै छियै से पहिले कहू। कथी? बुढ़िया एते कठिन से सुनू पहिले बात, तऽ अहाँ तऽ बुझै छियै जे हँ हमरा गारि पढ़ब, बुझलियै? हम तऽ पहिले बुझै छियै, बुझलियै? नहि, अहाँके नजर में हम एते नटीन लेकिन जे हमरा सुनब सीन तब छै, ने, से कहू हम सबके ने, एना एना हाँ? भोगने फिरै छियै। अरे भोकने फिरै छियै, नहि। नहि भोकने फिरै छियै, हमर बात तऽ सुनू पहिले। कथी सुनू? सब संगे एके रंग कथी बात सुनू करबै तऽ अहाँके होतै बात? से कहू कथी पहिले। सुनू अहाँके सुनू, बात? बुढ़िया हमरा एते किछु कठिन से हाँ। पोसलकै पाललकै सब कुछ केलकै अच्छा। बेटा के, हाँ। आ एहि लए जे चुराइ खाइ लए से कहू पहिले। आ देखियौ, आ बुढ़िया के तऽ जे करै छियै से करबे करै छियै, आ गाँव घर लोक के सबके जे एना करै छियै से नीक लगैया? कथी करै छियै? कहै छै 10 द्रोही कथी करै कन्या छै? दुनिया में रहे ने सबके कोई, घर में बुझलियै? जाकऽ घुसि आबै तऽ छियै, 10 सब के लग सुति आबै छियै। देखियौ, तऽ अहाँके आँय? हम मर्दाबा छियै जे सुति नहि, देबै, नहि, नहि, आँय? मौगी सबके बातो कथी बजै के कहबै नहि छियै? ठेकान यऽ, आँय? बुझलियै? कथी कहबै छियै? बात केकरा बजै के भाय बाप के ठेकान खाए करू, आबै आ छियै? मनुख हाँ। जकाँ जेना रहै छै आदमी चुपचाप तेना रहल रहू, करू, चुपचाप बुझलियै? रहू, आ ज्यादा हमरा ने पट्टी नहि जा, पढ़ाउ तऽ अहाँ। पट्टी अहाँके समझ गेली? नीक बात लोक नहि ए, कहत तऽ नीक केना हेतै बात से कहू कहै छी। पहिले। अहाँ नीक अहाँ छी? सब संगे अहाँ एके नीक रंग छी? व्यवहार करबै अहाँ तऽ नीक छी? हेतै। नीक नहि छी तब ने अहाँ लगमे एली हाँ, हन, हाँ, से हाँ, कहू हाँ। पहिले। खराब कियाकि रहती अहाँके तऽ तऽ सासु मरि गेल, आँय? अहाँके तऽ ससुर बाबाजी बनि गेल, अरे रोड तऽ पर चलि सास गेल। ससुर ताहि मरि दुआरे गेलै, अहाँ जकरा जे चिकन छी। जहिना जनमल हमर हन सास तेनाहिते एखन मरतै कि अलग नहि? से फेर ओहो छै। बुढ़िया रहबे बड करतै सब दिन खराब, तक। बड खराब। एतेक आँखि से लोर जे गिरै छै से कनिया नीक जाना होत से कहू जाना तऽ पहिले, चुप कऽ देबै। आँय? अपने ओठे डेन जाब, जाउ। देखियौ, अपना एहिठिन किया लऽ जेबै? आ केना लऽ समाज में जेबै? एहन केना अथी लऽ जेबै? लगै छै तऽ समाज लोक में रहै छियै राखै ने? नहि छै से कहू पहिले। अहाँ समाज में छियै तऽ केना पुतोहके नहि केना लेबै? राखबै? सासुके केना रखबै? आ जाउ, ई हमरा जमीन सासुके रखबै। जथा बुढ़िया हमरे दऽ देतै, ककरो नाम से जे तखन तऽ लिख देत चीर तऽ देबै। बंगला भीख टांग के भेटत, टांग धऽ से के कहू लड़ाइ रोके पहिले, देबै, आँय? दुनू के चीर देखियौ, देबै। जकरा चीर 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 देबै, देबै, जमीन फाड़ देबै, देबै, एहन कतौ जमीन। भेलै अहाँके केना जे हेतै? फुरैया चल, से चल, हमरा अहाँ अंगना से। नंगटे नाचू, हम तऽ जाइते छी विदाई लऽ तऽ कऽ, सुकुन बुझलियै? रहै ने, अहाँके आँय? छोड़ि देली, नहि तऽ घंटिया जकाँ देखियौ, अहाँके घंटी हमरा डोलबा जे मारब पीटब अखनी डोलबा तऽ नीक लगै नहि छै होत, बुझलियै? ए, मुँह उठा तऽ चलि तऽ साउस के मारै छियै गे, एतनी हानि होइ छै तऽ लऽ जाने 6 महीना रखी हमरा साउस के देखाबै छियै जमीन पर गे, धो छी जमीन लन्हार के तऽ छाउर लगा के जे घीच लेबै। रे मंगल, ए, सुन सुन, हम तऽ आइ तोरे ओते हिम्मत जुटा के जाइ छियौ। आ पुछबी हिम्मत जुटा के किया? हाँ। तू आ तोहर घरवाली तऽ अपना माय के मारबे करै छी, हम्म। आ दोसरो गौवा घरवा के जे तोहर घरवाली मारे से नीक करे ह? एकदम नीक करे हे। कथी नीक करे? दोसर घंटी गौवा घरवा- बुढ़वा के कहाँ तत मार मरल के हन, धोती उती खोल देलके, तऽ ठीक छिला लेले छी। केलकै, धोतिये खोलक ओकरा तऽ बढ़िया, नहि तऽ ओकर हड्डी तोड़ि दितकै। अपना घर में जे करै छी से चलतो, लेकिन हाँ। दोसरा पर नहीं चलतो। तऽ अपना घर में करै छै तऽ दोसर लोग कथी लाबे हमरा घर में कुछ कहै ले? तऽ तू अपना मारबी- घर में जे तोरा कुछ हरिया हरबा तऽ हम सब जाइ छै कहै माय ले। बाप के मारी तऽ कहतै हमर नहि। घर कथी है? किया माय के हमर घर मारै में छी? छुट्टा मारबै किया नहि? जे मन हेतै से करबै। हमरा बैल के कुल्हाड़िये से मतलब ना तू समाजो से बड़का भऽ गेलियै? सबसे बढ़िया छियै। एना तू नहीं सुधरबी। तोरा घर में होय तो हम नहीं जाइ छियै झाँके ले, तऽ हमरो घर में तू सब नहीं झाँके ले या। अगर हमरा घर में एंट्री मारतै तऽ ओकरा मारबे करबै। जाइ छियै मुखिया जी के घर, हे, घंटिया मुखिया बुढ़वा हमरा नहीं सरपंच कथी समझिए। करतियै? अच्छा आबि गेलियै, भऽ गेल सौंसे दुनिया वैन परसल। आँय, ई डिब्बा जे कल पर रखल छलै, एहि माजै लए तऽ रोग अहाँके नहि छलै की? डिब्बा डिब्बी जे धो कऽ धरबै, घरमे नून हरदी मसाला रखबै, ओहि सबके तऽ दिमाग नहि यऽ, लेकिन अङ्गने अङ्गने लुतरी लारै की यऽ जे हमर पुतोहु बड्ड मारि मारैए, ककरो लुतरी हमर बेटा बड़ मारि मारैए, हमर कथी बिगाड़ल से कथी बिगाड़ लेलकै एले घंटिया तऽ पता के तऽ पटक कऽ केनिये लए बचि गेलै जे मुँहमे मुँह दितियै ने। आ लुतरी के आँय कथी करतै, कथी करते रहे? बेसी बाजते रहे ने तऽ जाकऽ ओकरा सेके घरमे घुसि कऽ ने मोछ पर अथी कहतियै रहे। आ तोरा तऽ सबसँ पहिले इलाज करबो, सबसँ पहिले इलाज, सबसँ पहिले, सबसँ पहिले, सबसँ पहिले। अरे बाप रे। गेलै परीक्षा अरे सास के सेवा कर ये भए गेल। तोरा से नहि सुनै छियै भागि जाइ आ छी। एना वाला मालिश में तो हमरा आराम नहीं मिलतौ तोरा अत्तर के तेल से भगवान उठाला हमरा एहि संसार में इएह सुख एकटा बचल छल हमरा सेहो भोग लेली कहाँ भोगली एहन पुतोह दुश्मनो के हमरा नहि दियौ दुश्मन के हाथ से या नहीं हेतै तोरा से भऽ गेल चल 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 हो गया हमरा जाय देल चल जा घिनबै घिनबै लए जबिया देह गोर लगै अंगने अंगने जबी कभी हमर पुतहु मारै छै के दाई माई कनि सुनियौ ये हमर पुतहु हमरा गोर लगै छै हमरा जाय दे मम्मी हम चलि जायब एते आसान से एते आसान से कतऽ जेबै? सासू माँ तीर्थ करऽ जेबै कोइ बात ना चारि चक्का बुकिंग करि कऽ अहाँके भेज देब चिंता नहि करू चिंता नहि करू कानैके कोइ जरूरी नहि छै मैयो एक बात सुन ल तू अपन जे समदाउन छौ ना उ बंद कर अब हमर हमर सुन की बोल सौंसे गाँव तुझे कहि कहि दिहन से तोरा शरम हम नहि ककरो नहि कहलियै नहि कहलियै। ओहिना आयल रह ओहिना आयल रह हमरा कहै लए सब आँय साउस के मारै छी चुके दिए के चौथे एते देखार किया होइ छै गाँव समाज में जहर घोर के पिया देते चुपे चुपे तो नहीं देखार होते हमरो ई धरती से मुक्ति भेट जाए इतना केना मुक्ति एहि दशा से हमरो मुक्ति भेट जाए एते आसानी से और तोरा मौत समझतियै हम बेटे नहीं जन्मेलियै ना कोनो हमर पुतोह छलै आ देखी। तोरा एहन पुतोह हमरा दुश्मनो के नहि दै हर माय बाप के अरमान रहै छै जे हम बेटा जन्मेबै पुतहु अनबै आ पुतहु हमर सेवा करतै तऽ देखिए अभी तऽ हम अयबे करियो बियाह कऽ के ने पोता पोती खेलेबी पुतहु के सुख पहिले पेबी तकर बाद ने नीक से सेवा करा ले ने अरे बाप रे सेवा करा ने मरे से पहिले लोक के जनबै छी लोक के जनबै छी लोक के जनबै छी लक्ष्मी लोक के जनबै छी जय भगनी मरा बैठन भगवान हमें दुनिया से हिम्मत हारि गेली हमरा उठाला बौआ मार्केट कनि सामान सब नहि छै अरे चुगली काकी सुनो की कहू ने की कहू गाँव में की सब होइ से पता है कुछो की होइ छै अरे अभी हमरा मंगला मिलल रहे बुझलियै अच्छा आ मंगला के हम कहलियै कि एना माय के किया मारै छी तुम दुनू प्राणी मिलके हूँ हमरो के मारब नहि के की करत घंटी बुढ़वा मिलल रहे ओकरा हम मनो केलियै कि हमर माय गेल रहे तऽ गाड़ी देलक तू नहि जा घंटी बुढ़वा गेलै ओकर बहु कोनो दासा नहि छोड़लकै लंगा कऽ के मरलकै अहाँ ओना हमरा घंटी की हमरा कहै कहले सर छी? ककरो नहि कह कहि दै छी कहबै नहि हूँ आ तब ओकरा हम समझलियै कि गेला तऽ भेला आ मंगला के समझलियै हमरा बोलल की अहाँ कहै छलियै सुनू पहिले अहाँके बुढ़वाके तऽ मारलकै हन आँय आ हमहूँ सुनलियै हन हमरो बड़ा बौआ कहने छलखिन तऽ हमहूँ कहलियै हन जे जा कऽ कहै छियै समझा बुझा देबै हम झगड़ा करैवला लोक तऽ अहाँके नहि देखाइ दै छी जे हम झगड़ा करै छियै ककरोसँ से तऽ कहू झगड़ा पहिले। नहि करै छै अहूँ जाइ छी ओकरे ओतऽ गमे जाइ नहि छियै हम गेल छलियै हन आ से ओहि कनियाँके कहलियै हन हम जे कनियाँ अहाँ किया एना करै छी गाँव घरके संस्कारहीन करै छी कते कठिनसँ बुढ़िया पोसलकै पाललकै बेटाके आइ जवान कऽ कऽ अहाँ पुतोहु घरमे एलियै हन बियाह केलकै हन आँय आ से हमरा जे बेइज्जती केलक है जे की कहू आ हम ओकरा नहि किछु कहलियै हन यौ सबके बेइज्जती बुझलियै? कर ओकर कोनो उपाय आँय? सोचे पड़तै बुझलियै ओना नहि होय उपाय वाला की है सोचबै 10 आदमी मिल कऽ बुझलियै हाँ। अपना बाप के बजाओ आ बाप के बजा कऽ आ तब एहि मौगी के तरहरा खून कऽ गारू एहि बीच वएह में। करही तकर पड़तै। बादे ई हेतै संस्कार के जे हिन अरे बाप रे बाप रे बाप एकरा तऽ पहिले से स्वागत भागत भऽ रहल है बढ़िया से की बुढ़िया मरि जेबही मारि खाइत खाइत तो देह हाथ एकदम अथी लेकिन प्राण एहिमे से नहि छुटतो यमराजो के डर लगे एकरा प्राण हरे में सुनू ना की सत्यनारायण भगवान के पूजा ले तऽ सब चीज ओरिया देलियै बस आब खाली वेद पढ़ाबै के है तकरा मारि के थौआ कऽ के एता कथी लए रखने छी? एकरा निकालि दही। कहावत में कि सांप के जे है ने अगर मारे छी तऽ बढ़िया नहीं का बारि दही, ओकरा फन के पूछ दही। एकरा मगत कऽ देली, एकरा एना ने एकरा निकालि दही हमेशा हमेशा के। रुक। हम अपन विध तऽ पूरा देलियै हन, आब अहाँ वाला विध बाकी यऽ, कर दियौ। बाप रे बाप, एकरा मरैत मरैत हम मरि रस्सी खोल, रस्सी खोल, रस्सी खोल। ले कटोरा पकड़, पकड़ कटोरा, कटोरा पकड़। निकल। आजाद कऽ देलियै। गाँवे गाँवे कोनो टोले टोले घुमिहा, नहीं तो कोनो मंदिर या मस्जिद पर बैठ जइहा आ भीख मांगैत रहिहा। आइ गाँव के अगल बगल में नहीं रही है। हाँ। कान खोल के सुन ले, अगर कोई आबि गेलो कहै ला घर पर जे तोरा माय के देखलियो भीख मांगो तऽ जिंदा जला देबो, हमही छियो। बुझलिही? जिंदा जला देबो। बैठ जा को तो मंदिर आ मस्जिद पर आ भीख मांगी। ई न जानते आ कतऽ। कोई बुझतो कि बेटा पुतोह है तऽ कहे कि मरि गेल है। हाँ। जा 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 जा, भीख मांगिहा जा। जा जा। अरे बा मन, लेकिन आब हल्ला के भेल, आब चैन से खा, भरि थारी खाब आ पड़ल रहब दुनू पानी। चल। सुनू ना। की? चलू ना, मखाने के खीर बनबै, चल।